कि तीन सजावत देश को सती संत वो सूर, आ तीन लजावत देश को कामी कपटी पूर। सियावर रामचंद्र की। जहन भागवत कथा सुनै छी अनुराधाचार्य जी के, चाहे धीरेन्द्र शास्त्री के या देवकी नंदन ठाकुर के, तऽ मन में की होइया जे आइ से गलती नहीं करब, क्यों बातो कहि दे तऽ कनि सही जाओ। ई कथा कीर्तन जे छै से कहै छथिन कि आग लगे आकाश में, झर झर गिरे अंगार, आ संत न होते दुनिया में।